जायत गे। तोरा बेरी बेरी कहै छियै, तो कहला ई फोन नहीं छी तऽ हम बाप मतारी के नहीं कहै छियै। जे पाइ बाकी छै से किया नहीं दै छौ दहेज वाला रे दैबा? अंग्रेजी में नहीं कहै छियौ, हिंदीए मैथिली में समझाबै छियौ गे। हे एते पीटै छियौ, बाप रे बा। दोसर अइती कर्जा काट के दऽ गेल रहिती रे दाइ गे, थेथर भऽ गेली गे गे। अहाँ तऽ जानै छी जे हमर बाबू गरीब छै, केना केना के कर्जा बियाह कऽ कऽ हमर बियाह शादी केलकै। कतऽसँ अखन अहाँके पैसा देत? तोहर बाबू गरीब छौ, हमरा देखी ने 4 तल्ला के मकान छी ठोकले गे। देखी ने, हम 4 तल्ला के मकान ठोकने छी, देखलही ने? एहि झोपड़ी में रहै छौ तऽ तोरा अपना नहीं बुझाइ छौ, अपना नहीं बुझाइ छौ गे, अपना नहीं बुझाइ छौ। बाबू पर तऽ बड़ा माया छूटै छौ, बाबू गरीब छै, भैया के लकवा धऽ लेलकै, भैया हमर भिखार छी। सकारलौ ना? ए सकारने छौ कि नहीं सकारने छौ? पहिने कह। सकारने तऽ ये। किया सकारलौ? कुछ दिन रुकि जाओ ने, दऽ देब। हमरा माथ पर पेंसिल से लिखै छी कि हम बुढ़बक छी? बियाह भऽ गेल, डोली फना देलको, चलि एलही तऽ आब तऽ बाप रे मजे में छी, मजे में छी। हम केकरो बेटी छी ने माय, आ जाने छी ओ ने बेटी वाला के कते अब तू टेंशन। हमर तुलना करऽ लगले, हमर तुलना आइए, हमर तुलना करै छै। हमर मातारी दू दू गो गाभिन महींस देने रहे, बुझले? आ तो 20,000 रुपया देने रहे ऊपर से। जा हमर बात करबे तो फेर गोसा छी फेर? दही ना कर्जा वाला के पैसा, वएह पैसा बिना हमरा पैसा देबै। पैसा देबही रे मोहक पोता? कमेबे तऽ देबे। ओ। आब नहीं है देलके तऽ भूल जोड़ गे, जेना हम भूल गेली। किया बजलै एकर बाप कि हम बियाह के बाद पैसा दऽ देब? कहल के ना, लेकिन आब सकरता नहीं है हम अगर बात एक दिन तऽ गाड़ी बुक कऽ के जेबै आ ओहि दोगला कंटीटरा के, ओहि दोगला कंटीटरा के नंगा नहीं दूरा पर नाच देली तऽ तू देखी। हाँ चल, नंगा नाच देबा तोरा बाप के गाड़ी दुहारी पर। ये अहूँ बाबू के केना फोन करके हियाँ बोलाबै छी आँय? बाबू के तब कहलियै। बात कऽ लिहा, बुझली? बाबू के कहली तऽ खलसैया उड़ गेलौ गे, खलसैया उड़ तऽ गेल छौ। मारे से दऽ देतौ। झोली पड़ि गेल छौ बाप के घर में। ओनाहि तो आब दहेज पर लोभ लोक नहीं करे, बुझली ने? कथी? दहेज वाला रुपैया कथी बाकी ले? है तऽ तोरा एते बर के करमे ना बेटा, बाप के कनखा बिक गेल रहौ, गाँड़ बिका के नौबत आ गेल रहौ। तू की बुझै छै? नहीं, कमेबे ना, तो की ओते बुझै छै? ओहिसे ज्यादा कमा लेबै। ए, बुझली ने? कंपनी में 12,000 कमेला से ना घर पर खर आ कान पर मोटका बीड़ी अनकर ना पैसा होता। से पैसो वाला नहीं भऽ जाए। देख, हम तोरा पहिने कह दै छियौ, तो नहीं देख छौ। बात, तो बीच में नहीं बात। गई तऽ हम तऽ कहै छियौ शांत रह। तो मारला तोरा पिटला हम से नहीं। जनमेने छियै, तो हमरा नहीं जनमेने। देख छौ। ए, पाइ मंगेबे कि नहीं गे? देख छौ। पाइ मंगेबे कि नहीं मंगेबे? हाँ या ना बोल। ये वएह रस ई अस्थिर सब दिन के कीर्तन हमरा नहीं चाहिए, कीर्तन तो नहीं बाज। जाइ छी हाँ कहबै। मन नहीं बाज। फोन कर, फोन कर, दिखा। देख छौ। फोन कर। ये अत्ते कहै छै, फोन कर। कहियो उगि लेतै तऽ की? मर जाते, ढकनी जाते। हाँ, तऽ तोरा मारा तऽ फर्क दही नहि पड़तौ, बुझलिही? चन्नी हजार मर जाइ छी दहेज ला एकटा और सही वैल्यूए नहि जरा हमर क्रियाक्रम कऽ देबै, बस भऽ गेलै। माया लगै छल? लगतै नहि। माया लगै छल? आँय? जे जोड़ै छै तकरा से पूछी। यही तऽ हम छियो ने जोड़ै छी तऽ जे हम जोड़ै छै कमा के तकरा ओतऽ दऽ से देबौ। पूछी। ई मरला पिटला से नहि। नून तेल चाट के ना जीवन यापन कैला से किछु नहीं होतो। तोरा से तऽ बहस समझ केना ले बेकार है, बुझलिही ने? भेजा में घुसायल कर आ जल्दी से ओकरा कहीं फोन कर, तो अबै छियौ। दिमाग गरम रखता है। जब शाम भऽ गेलै। ए काकी। की बौआ? हे अहाँके खोजै छल। हमरा खोजै छल? के यौ? हाँ ये जब अहाँके मालूम छल तऽ केला करवा देलियै शादी आँय? की ककरा एकरा? अरे ललिया काकी के बेटा जे कलुआ जरे आँय। अच्छा, तऽ बियाह केना एक बार बियाह करवा देलियै, ओकर दहेज के पैसा नहि दै है तऽ ओहि लेल मारे है पुतहु के। तऽ एगो चीज बौआ सुनू, बियाह करेनाइ कोनो गलत तऽ अगुआ बात तऽ अहूँ छै? ने छलियै आँय? तऽ अगुआ छलियै हम, बियाह करा देलियै तऽ गलत काम करा देलियै? ककरो कोइ बियाह करा तऽ दै बेचारी छै। के गिंजन तऽ होइ है आँय? आँय? आब गिंजन होइ छै तऽ ओहिमे हमर गलती छै? अहाँके बियाह करा देब, अहाँके माँ ओकरा मारतै पिटतै तऽ हम सिखा देबै तऽ मारै जब पिटै जान लए? जब जानै आँय? छलै कि गरीब छलै तऽ केला गै छलै कि अहाँके 5 लाख रुपया देतै, एते देत आँय? अरे आ बेटी बेचारी के सुनू, बेइज्जत करे देली। सुनू ने, समाज में बेटी के बियाह जे लोग करे है तऽ ओकर बाप ने गछलकै अपन स्थिति देख कऽ, तऽ नहि भेलै हन, अखन नहि देलकै तऽ हन। पहिलहे कहि हेतै देतै। पैसा तऽ देतै लोक, तऽ एहि मारे पीटे कैला छै? तऽ हम तऽ बुझलैये जाके ने हाँ, छलियै जाके हन। देखियौ ने घर की की हँ लीला तऽ बुझबै तऽ जाकऽ कहबै लीला भेल छै, एकर मारे है मतलब कहै कि की? जला अथी मारे देबै साफे। अच्छा, ललिया एनाहिते रहि जेतै आ ओकरा कलुओ कुछो कहै छै? अरे कलुआ तऽ बौए के पक्ष में मर, ओकर माय ने देखने छियै ने कते है। माय तऽ जला दे पूरा गांव में ओकर। कते से झगड़ा करके बुझलियै? मालूमे है अहाँके? भगवान कहलकै ओकरा बेटी नहि देलकै, बेटी देतै तऽ बेटियो के खून कऽ एक हफ्ता पहले हमरा माय से झगड़ा बुझलियै? केने छलै। ओ ओकरे ने बेटी बुझतै से पहिले कहू। हम जाइ छियै कहै लए जे ओहि लेल हिनका बेटी अहाँके नहि भेल कहलहुँ। हन, बेटी होतन तऽ बेटी के ई बेटी के की दशा होतन तऽ कहलकै, एना के फेर कर बेटा के हम दोसर आँय? शादी कऽ लेबै आँय? तऽ बेचारी के दोसर शादी गिंजन कऽ अहाँ लै करबाबै छै। छियै ने? अरे हम करबाबै छी तऽ हम किया नहि गेलियै जे ओकरा दशा करतै, नहि तऽ हम बियाह करैतियै? केहन बात अहाँ करै अहाँ छी केना कर आँय? मानि लिअ काकी के घर में अरे अहाँके एहि मालूम छल दुआरे कि केहन करेलियै नौटंकी बौआ है जे हमरा 75 बेर कहै छलखिन जे हमरा बेटाके बियाह करा दिअ कलुओ बौआ कहै छलखिन जे बियाह करा दिअ ताहि दुआरे हम बियाह हाँ करा तऽ जाइयो देलियै ने अहाँ से बुझलियै? लड़त अहाँ से लड़त हमरा जे से बियाह करा लड़तै तऽ देलियै ओकरा से अहाँके हम कमजोर देखाइ दै छी से जब पहिले कहू ने, चाल हम चलन छोड़ि देखने देबै। छलै तैयो अहाँ आँय? शादी करबा हम दियौ। करै छी ओकरा बाप के फोन आ अच्छा, कहै ठीक है काकी, छियै हम जाइ जे छियौ। एना एना ई दशा भऽ रहल छै बुझलियै हमरा गाँवमे केओ नहि कहने छलै ई बात बुझबै तखन ने हमसब तऽ घरमे रहै छियै आब की पता ककरा अङ्गनामे की हाँ होइ तऽ छै नहि होइ अहाँ छै जाके से। देखियौ हम अभी जाइ आँय? छी कनि काम से ठीक है जाइ छी झाड़ी झाड़ी में की केना भर हाँ भाभी की अरे अहें ओतऽ जाइ छली कहले देखिए हमरा तऽ कोनो काज काज की रहतै हाँ। कोनो कोनो बात जे सुनै छी ताहि लऽ कऽ लेकिन भेंट कऽ के कहिए कोन बात आँय? पुतोह के एते अत्याचार जे करै छियै से कथी लए करै छियै अहाँ देखऽ जाइ छियै आँय? सौंसे गाँव गुलगुला अरे गाँव वाला के वएह काजे छै भात बैगन के तरकारी खैलक आ भर गाँव के ढकर पैच बतियेलक तऽ हमरा ओहिसे कोई नहि फर्क तऽ नहीं सब पड़ै झूठे वाला बजै है छै। आ साँचे अहाँ बजै एगो सच बाजै ना ना छियै। आ साँचे बजै छी तऽ हैं? हमरा की कहऽ नहि, चाहै छी अहाँ साँचे यदि बजै छी तऽ हमरा की कहऽ चाहै छी अहाँ अहाँ किया एते मारपीट करै आँय अहाँके पुतोह यऽ कि हमर पुतोह छी से पहिले समाज के पुतोह है समाज के छी ने हाँ। समाज हमरा जे सकारल छी दहेज से देतै ने सरकार जा नहीं समाज ए, पहिले बात सुनू पहिले बात सुनू पहिने बात सुनू चल, चल, चल। पहिने बात सुनू अहाँ कहलियै ने समाज के पुतोह छी हाँ। तऽ समाज जे जे सकारले छै ओकर बाप भाई से समाज हमरा पाइ देतै ने आगाँ हमरा जब बेटा नहि के? पारलक तऽ की हेतै? दहेज आँय हैं? तऽ समाज रखतै ओकरा बेटी के समाज रखतै ने ओकरा बेटी के हमारा काल्हि जे मरि जेतै ए फांसी लगा के, मरा वाला जिया सब वाला पूरा के लेल समाजे ने भगवान फंसतै। छथिन ढाकरो मरा नहि, के हमहूँ लिखल ढाकरो होतै तऽ अहुना ओते मरि हल्ला नहि जेतै करू। हँ तऽ ढाकरा तऽ की ढाकरै छी करब गला। नहि कहै छी नहि कहै। पंचायती कराय लए पुतोह बाला के के जुग नहि अत्याचार करै छी काल्हि की जे मरि करू। गेलै तऽ फंसतै सब ए, हे ई तऽ पहिने फंसतै की दनी फंसतै नहि तऽ की ई करतै पहिने फंसतै। अहाँ कुछ नहि कहि सकै छियै रहल आब नहि जुड़लै बेचारा के नहि से देलकै किया नहि जुड़लै आब कहलकै बेटा किया बेटा कमाइ खटाइ है बड़ बढ़िया बेटा के पोसा पालऽ में पैदा करे में तऽ एको रुपया खर्चे नहीं होइ नहि तऽ दोसरे भर से पैदा केलियै खर्चे नहीं होइ छै दोसरे भर से पैदा बेटी जनमल के तहिया ने सोचलकै बेटी जनमल के तहिया ने सोचलकै संजोग तऽ भगवान अहाँके जे ककरो बेटा के बेटी उठा देलक देके छी अगर हमरा बेटी दीत ने तऽ अहाँ तऽ आओर हाँ पीले बेटी करितियै। दीतियै तऽ एते रखने रहितियै ए, ओकरा दिया ला उझिल हमरा तऽ दितियै। बुझाइ कि सोरिये घर मारि दितियै अथी सरिये घर घर में मार देती अहाँ सुना दी। अत्याचार की दुनी अत्याचार नहि करै करै छी छियै। अपन डिम्हा नहीं देखतौ ए, हम अपना अपन दामन डिम्हा में नहीं झाँकते हारियै। देख बहक ला, जो पोता नहि रे ओकरा दी। दगला आइ कहि के दिन दगल समाज पर नहि चुअल पर हमरा कुर्सी सामने के नहीं शिकायत करिया नहि कहि दै चाही। छियै अत्याचार वाला बड़का नियम कानून बना बनै ए, यही भरुआ बेसी लफड़ा नहि करू केस भऽ जायत केस भऽ जायत भागा ना तऽ साया के डोरी से कस के मार दे देखै छी गाछ वाली सब तंग यौ कालू बौआ हाँ भौजी की कतऽ जाइ छी से कहू पहिले अरे कनी खेत देख के एलियै हन जे बुझलियै दिन से बियाह करा देलहुँ दिन से तऽ नजर नहि एलहुँ से पहिले कहू। नजर की आ भौजी आँय? टेंशने में रहै छियै हमहूँ तऽ वएह बात अहाँके कहि रहल छी की एगो चीज कहू बियाह करै बेरमे 75 बेर अहाँके माँओ जाइत अहूँ जाइत जाय जे भौजी बियाह नहि होइए कतहु एगो घरमे आदमीके जरूरत यऽ हमरा बियाह करा दिअ आँय बियाह करा देलहुँ आब जे ई कनियाके मारै पीटै छियै दहेजक पैसा लए एगो चीज कहू जे गछै छै से देबे करै छै ये भौजी देखे गेलै हन कि हम मारै छियै हमर माय दबारैत उबारैत रहै वएह हमर ससुर नहि गछने छलै रुपैआ कुछ हाँ। से तऽ अहाँ सबके पता है कि कुछ हाँ। बाकी छलै नहि दऽ पेलै हन तऽ वएह लए हमर माय कहै कि फोन करही जे कही कहिया देतौ आ हमर घरवाली पता नहि फोन करै है कि नहि हमहूँ कहै छियै कहि दियौ आ फेर हम मायके कहै छियै कि नहि हे देतौ तऽ की भऽ जेतै वएह ने नहि देतै तऽ लेकिन की भऽ बुझे जेतै? वाली है देखते छियै हमर माय मुँह के एकदम जोर है ककरो चल ही नहि दै है आँय आ जँ कहली तऽ हमरे थपड़िया देलक अहाँ एहन पढ़ल लिखल लोक छी से पहिले कहू अपने कमाबे एहन एहन पाइ अहाँ कतेक अथी के जतऽ पानक पीत फेकबै ओतऽ ऊपर भऽ भौजी जायत हम तऽ कहै छी आँय? ओते तऽ हम कमा के सधा देबै आ जे छै भऽ जेतै बुझलियै लेकिन हमर माय बुझै तब ने नहि बुझै ओकरो है चारिटा पाँचटा बेचारी के बेटी छै ओहि बेचारा के कहाँ से दे पड़तै से पहिले कहू हमर तऽ कनिया है हम आँय? बुझै छियै सास ससुर के बारे में हमर माय थोड़ी बुझै है ओ तऽ साफे कहै कि आबि जा कहीं से तेना टाइपके की कहू काल्हिो एहन झगड़ा भेलै हन कि हमरा तऽ लगै हमर कनिया किछु कऽ नहि लै वएह लेकिन सुझा बात बुझा के हम सुनि ओकरा कऽ, रखै छियै बुझलियै बुझलियै वएह बात सुनि कऽ हम एलहुँ हन हमरो कहलक हे जे ओ फुचका नहि छै जे मारे पीटे छै बियाह अहाँ किया करा देली आब देखियौ बियाह तऽ ककरो केओ करा दै छै एहिमे तऽ हमर आब गलती देखियौ नहि छै आब हमर में आते से पर कहू उतरि गेलै हन पहिले। कि हमर ससुराल कहे आब हम जायब वहाँ से वहाँ मतलब कि वहाँ झगड़ा करते ससुराल हियाँ जे झगड़ा करै करै छै लए तऽ करबे करै जेथिन तऽ ओतऽ आरा मशीन जकाँ चिरा आ जेतै भौजी पागल छियै बुझलियै? हम पागल छियै कि जाय देबै आँय? भले हम ससुर के या चाहे सार के बोलवा लेबै हियाँ पर बात उत करवा देबै लेकिन हम थोड़ी जाय आ देबै सार ससुर आएत बेइज्जती होय लए एठिन से कहू ने पर अहाँके माँ तेहन छै जे एतै। बेइज्जती करता आ एना बेइज्जती से तऽ अच्छा है कि रास्ते से बात भऽ जेतै ने आँय से कहू ने पहिले तऽ हुनका जे ई भूत सवार भेल छनि दहेज के आ दुनिया दुनिया सुनै छथिन जे जहर खा ले फांसी लगा ले नहि छै ओहन कुछो आ नहि एना एना होतै। करतै कुछ कऽ समझाबै लेतै छी आब काल्हि नहि मने। समझे तऽ की करियै आ बुझलियै जेल सारा जिंदगी जे काटब से नीक रहत तऽ नहि मायके भौजी खिचड़ी आब खायमे अहाँके बड़ मन इहो लागत। डर होइत होत कि हम आँय? अगुआ छी हम करवा देने छी तऽ कहीं एना ओना बात भऽ जेतै कुछो नहि एहन बात डर केना नहि हेतै ककरो बेटी छियै ने या नहि ओहन भौजी कोनो बात नहि होतै बुझलियै जे बेटी अथी डर नहि हेतै हम के नीक नहि होतै हमर राशन में से नाम काटि देला वाह एकरा हम जे नहि से कह देबै। कथी लए हल्ला करै? की कहो डीलरवा नहि? हाँ। हाँ। हमर राशन में से हमर नाम काटि देलकै, ओहि ले मम्मी कहने छलै तऽ गेल छलै डीलर वाला। ओ किया काटि देलकै? आ पता नहि। कहियो झगड़ा रोकने छलै से? अरे 2 साल बाहर रहि गेलियै तऽ कहै कि बेटा बाहर रहे तऽ हम यहाँ केना नाम अच्छा रहतै? फेर जुड़ि जेतै। अच्छा हल्ला नहि, फेर जुड़ा कहबै जे फेर जुड़ि जेतै। ओ, एक बेर नाम कटि जाइ है ने तऽ बड़ा परेशानी होइ आ होइ है, भऽ जेतै, 2-4 सए खर्चा लगतै आओर की हेतै। एगो बात कहै के छलो। की? ई जे लाली काकी है, हाँ, केना मानी पुतोह के निकाले है मानी दहेज उहेज के खातिर? अरे केना नहि समझाबै पूछ छौ की जाके? कहै छै रे, हमरा मिलल छलै, हम कहलियै, हमरा आओर मालूम भेलै, तू हमरा कहली। हम अंगूरियो आओर- काकी के कहलियै जे अहाँ शादी केला करवा देलियै एहन घर में आँय? ककरो चीर के लड़ाकू नहि देखै खानदान के है। कोनो ककड़ी बतिया नहि जे चीर के देखतै केहन है नहि। बेचारी के रोज आँय? बेइज्जत करे है। अरे हमरो मालूम भेल रहै बात बुझलियै, तऽ कहैके मतलब ककड़ी बतिया नहि ने है जे चीर के देखतै जे बच्चा होतै कि नहि होतै। तऽ अरे 2 साल भेलै हन, 3 साल में 4 साल 5 साल होबे करतै, नहि होतै थोड़े। दहेज के पैसा नहीं देलकै ओकर बाप ने, ताहि लेल बेइज्जत आ करे है। दहेज वाला बालो बच्चा नहि है, दुनू हाँ, बात तऽ भऽ गेलै ने। बाल बच्चा वाला हमरा मालूम नहीं है, तऽ मगर दुनू हमरा दहेज वाला दुनू मालूम। बात है जे बच्चो नहि है आ दहेजो जे है से तोरा जे है से हमरा नहि देलक हन। आब दहेज वाला मारे है, आब एगो बहाना भऽ गेलै दहेज दहेज ऐसे दहेज कोई दहेज। ऐसे कोई गांव में देते बेटी आँय? कोई कल हमरो शादी होए वाला है, हमरो से कोई नहीं करते, केना देते गांव में बेटी? बात सही है, लेकिन की कयल जाय बोल? अगर कहते कोई यही विकल्प गांव वाला विचार गांव वाला दहेजे के भुक्कल है। अरे ओकरा तऽ जे हालत होबे, काल्हि भऽ के कोनो घटना कऽ लेलकै औरत, अगर फंसी उसी ला कऽ मरि गेलै, जहर खा कऽ मरि गेलै तऽ सब फँसि जेतै। फंसते कि अगल बगल सब फंस जाते, हमहूँ सब फँसि जेतै समाज में, केकरा पूरा गाँव फँसतै। पूरा गाँव में हलचल भऽ जेतै, गाँव में कोई बेटी नहि देतै जल्दी रे, ओहि गाँव में ना दहेज के कारण से मारल जाइ है, ओहि लेल दहेज के कारण फंसी ला कऽ मारि दै है, 10 गो मरि लोग के जाइ है। कहि तू जाके 10 गो लोग के लेके आ हमरा घरे पर ओकरा जाहो। हमरा मालूम भेलै हन, 2-4-5 हम कहै छियै। आ तोर पापा घरे पर हौ? हाँ घरे पर चाचा? है। हाँ चच्चो सब घरे पर ओकरो है। सब कहि दियै ने बात है जे बोरा काका मिलल छलै जे 5 रुपया मिल के काल्हि जाके एकरा समाधान हाँ कऽ जाके ठीके कहि देबै हम। ठीक हौ? हाँ जा छियो अभी घरे। ठीक है। आब अति भेलो, अति रास्ता धले। हम नहि जायब माय, कहै छी ने हमरा नहि। नहि जेबही? नहि जेबही? जा, कथी लए बेच इतना देली? आदि जकाँ थकुचै छियै सौतीन बेटी के। फेर ड्रामा चालू कऽ देली की गे? कैला बैग रखने छियै? भगबै छै घरसँ माय। पागल भऽ गेली हन। हम कहै छियै आइ तू सुधरि जेबही, काल्हि सुधरबी, बैग लऽ के पठाबे कतऽ जेतै गे? घर ई है कि जतऽ से आयल है ने ओतै जेतै बौआ रे। सनकि गेलै। पाइ छै ने तऽ दुनिया में बहुत उपाय छै, आ पाइ नहि तऽ कोई उपाय नहि। बेटो नहि हो ना। नहि पैसा के आगे बेटा बेटो छी नहि हो। तऽ बेटा छी तऽ तू कतौ कमेबे करबही, ऊ जैसा करने छी ओकर कमाबैत बाप रह। से पाइ। ये अहाँ जाइ ना? आँय? हमहूँ जाय। कतऽ जेबही तू? हमर ई घर नहीं होगा जब हमर वैल्यूए नहीं, हमर बाते के कोई वैल्यू नहीं, तोरा बेटा से ज्यादा पैसे प्यारा है ना, तो हम बहुए जोरे जाब लेकिन ससुराल तोरा जाब। माय से ज्यादा बहुत प्यारा भऽ गेलौ कलुआ। की चाहै छी गे? की माय चाही? से बहु के ज्यादा छोड़ बहुत दू? प्यारा भऽ गेलौ। आँय? हाँ बहुत प्यारा भऽ गेल। ठीक छै, जो। तऽ जायब ने तऽ जो। रुकू। कते दिन रखै छै हे। तोर बाप मतारी एकरा से देखै छियै। मतलब पैसा खातिर भी बेटो पर मुँह मारने हो। दामाद आँय? न दामाद 2 रुक, दिन कपड़ा पहिरै छी हम। दामाद 2 दिन, तकरा बाद देखै छियै कते दिन घर जमैया बना के रखै छै। आँय? माय दूगो भाई जे हौ ने, दूगो भाई मान जाओ ने, लेट सेट तऽ बाबू दैये देत। लेट सेट किया गे? कम लेट भेलै? कै साल भेलौ? कै साल भेलौ? तोहे सोचही ने, ब्याजो पर लगेने रहितियै तऽ पाइ हमर बमी आयल रहितियै ने। जो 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 ना, उ नहीं जाता हमर बेटा गे। के कहो नहीं जेतै? कपड़ा पहिर हम बाद, चल चल।